जय हिंद एवरीवन। अहाँ सब गोटाके एक बेर फेरसँ स्वागत अछि और आशा करै छी कि अहाँ सब स्वस्थ हैब, मस्त हैब। और आइ हमरा पास कोनो एहन कंटेंट नहि अछि और तबियत से खराब अछि, सर्दी बुखार अछि और आइ कोनो कंटेंटो नहि अछि और आइ साथमे डिमोटिवेशन सेहो अछि, कियाकि तबियत खराब किछु ज्यादे अछि। रातिमे बुखार वगैरह छलै और अखनो बुखार अछि लेकिन कम अछि। तऽ अखन पितरपक्ष सेहो चलि रहल छै और मिथिलामे हर घरमे लगभग या तऽ भोज खाइ छथि या तऽ खुआबै छथि। इएह चलै छै पितरपक्षमे हर घरमे अखन कि पितरपक्षमे खाइ छथि भोज और खुआबै छथि भोज। तऽ उएह छै, हमरो आइ भोज अछि और लाइट अखन आबि चुकल अछि। तऽ अहाँ सबके बताबी कि जे हम स्टार्ट केने छलहुँ हेँ कोर्स डिजाइनिंगके, तऽ आब ओकर लगभग सारा सेटअप वगैरह भऽ चुकल अछि, हर चीज भऽ गेल अछि और लाइट वगैरह सेहो लागि गेल और आब बचल है खाली एकटा चीज केनाइ, ओ अछि अहाँके कोर्स रेडी केनाइ। और ई कोर्सके करैके लेल, डिजाइन करैके लेल, बनाबैके लेल ई देखियौ ग्रीन स्क्रीन ई रहल, ट्यूबलाइट वगैरहसँ ई सेटअप, लोकल सेटअप केने छी, पूरा लोकल सेटअप केने छी। और पहिल वीडियोमे अहाँ सबके देखेने छलहुँ हेँ एकर पूरा टूर वगैरह। तऽ आब चलू देखै छी और किछु चीजके बढ़ोतरी और साथमे किछु सेटअपके तरीका देखा रहल छी अहाँ सब। सबसँ पहिले ई ट्यूबलाइट एगो एकरा एहि जगह सेटिंग अछि, ई एना रहत, एना रहत, ठीक छै, जैसे ई सीधा सीधा ग्रीन स्क्रीन पर पड़त। और एगो ई रिंग लाइट अछि और ओहिके अलावा ई हम देलहुँ हेँ एगो कर्व कऽ के देलियै ट्यूबलाइट के जे एहि जगह पर पड़तै। और ई दूटा छोड़ि देलहुँ हेँ, लेकिन एकरा बंद करब अखन। और साथमे अखन ई ग्रीन स्क्रीन के पीछा से देख रहल हेबै कि एकटा विंडो खिड़की छै, जे वजह से किछु लाइनिंग आबि रहल छै एहिपर, ओहिके दुआरे एहिके पीछामे कपड़ा लगेबै और एहिमे कपड़ा लगायल जायत, काला या कोनो भी कपड़ा लगा देबै बैकग्राउंड में, जाहिसँ ओ लाइनिंग नहि आयत। और साथमे ई टेबल पर इएह जगह से वीडियो बनाब, ई सब देखेने छलहुँ हेँ अहाँके। और इहो साउंड बॉक्स सिस्टम जे जाहि पर वीडियो बना के देखेने छलहुँ, एकरा खुद से डिजाइन कऽ के बनेने छलहुँ। और आब एकटा रहि गेला ई लाइट के ठीक करैके, एकरो ठीक करबै, एकर सामान एकटा मिल नहि रहल अछि, ओहि दुआरे एखन रुकेने छियै। तऽ ई पूरा सेटिंग भऽ गेल। और कोर्स के बारे में बताबी कि कोर्स के नाम अछि सेल्फ डेवलपमेंट और ई कोर्स सबके लेल अछि, हर व्यक्ति के लेल अछि जे एस्पिरेंट छथि, आकांक्षी छथि, जे अपना आपमे किछु पाबैके आकांक्षा रखने छथि हुनको लेल अछि, जे स्टूडेंट छथि 7 8 9 10 क्लास तकके हुनको लेल अछि। तऽ ओहोसँ पहिले एगो चीज जरूरी अछि कि ई कोर्स मैथिली भाषामे अछि, अपन भाषामे अछि और पहिल बेर शायद पहिल कोर्स ई अछि और डिजिटल कोर्स जे अपन भाषामे अहाँके मिल रहल अछि और बेस्टसँ बेस्ट प्राइसमे मिलत। ओ अहाँ सबके बतायल दे, ओ अहाँ सबके बता देल जायत। और साथमे गूगल पर ग्राफी नामके एकटा प्लेटफॉर्म छै जे इनक्रेडिंग करै छै, क्रिएटिंग करै छै वेबसाइटके, तऽ ग्राफी नामके प्लेटफॉर्म पर ई उपलब्ध करायल जायत और एकर लिंक वगैरह हम डालि देब बायोमे, ओतऽसँ अहाँ सब परचेस कऽ सकै छी। सबसँ मेन छै ई कोर्सके कि ई कोर्स किया, तऽ सेल्फ डेवलपमेंट यानी कि स्वयंके विकास केनाइ, यानी कि स्वयंके अपना आपके विकासके तरफ लऽ जेनाइ। आ विकास मने मतलब जे व्यक्ति अपना लाइफमे किछु करऽ चाहै छथि और कतहु ने कतहु ओ जाकऽ डिमोटिवेट भऽ जाइ छथि। आओर डिमोटिवेट एना कि जे व्यक्ति यूट्यूबर बनऽ चाहै छथि ओ अपन फैमिलीके प्रेशरसँ या तऽ रिलेटिवके प्रेशरसँ या तऽ अपन समाजके प्रेशरसँ या तऽ अपन समाजके प्रेशरसँ ओ छोड़ि दै छथिन। हुनका सब लेल खास कऽ कऽ ई कोर्स अछि। आओर साथमे ई कोर्स एगो चीज आओर कऽ रहल अछि कि ई कोर्समे अहाँके एगो एक्स्ट्रा बेनिफिट मिलत कि अहाँके जे प्रॉब्लम अछि अहाँ हमरा डी एम करब आओर ओहिपर हम वीडियो बना कऽ अहाँ सबके देब अपन ई यूट्यूब चैनलके माध्यमसँ। तऽ आओर डिटेल्स अहाँके सेंड करब। आओर अखन अछि तबियत किछु ज्यादे खराब, तऽ ताहि दुआरे एखन ज्यादा नहि बाजि पायब। तऽ मिलै छी फेर आगूके वीडियोमे, ताबे तकके लेल जय हिन्द।